नुनगर चहटगर आ मिठगर वीडियो देखबाक लेल सब्सक्राइब करू टुन्ना मुन्ना मैथिली खुशी चैनल के आ संगे घंटा के निशान के सेहो दबेबै। कोना गेलियै ये बस बिट्टी वाली? कथी कहै छियै? आइ जे छै साँझ मे भात करब कनि चिकन सँ आलू परवर के तरकारी। बाक बजर खासवा, हम जाइ छी, तोर कहल नहि करब, हम जाइ छी रोटी पकबै ला। बाप रे बाप, केहन कनिया भऽ गेलै! कहै छियै जखन किछु आ करै छै किछु। जे कहै छियै तकर उल्टे करै छै। जाइ छियै फेन दही कान धान तऽ देबै, फेन एकरा कहबै कखन कहिया सुधरतै आ नहि सुधरतै कोइ ठेकान नहि छै। आइ कहने रहियै भात करै ला तऽ कहै छै तोहर कहल नहि करबो, हम रोटिए पकेबै। रोटियो पकेने हेतै, की करबै, आ भूख तऽ लगल छै, जाइ छियै रोटिए खा लेबै। ये की? खाय ला लाउ ने। हमरा पुता नहि आयत, हम काम करे से हम अथी भागल छी, अपना हाथ पैर नहि देने या जाके कर के खा लिअ। हे भगवान, रोटियो पकेलियै तैयो नहि खाय ला देबा? अहाँके हाथ गोर नहि देने से जाके खेबै? से तऽ देने छै, काम कऽ के आयल। हम ही देब कर के तब अहाँके पेट भरत। अच्छा हे करू अहाँ, हम जाइ छी अपने से काटि के खा अच्छा लेब। ठीक छै, जाउ। अरे भिनसर भऽ गेलै, दिन उठि के एतऽ चलि एलै काम करै लए, हम कखन जेबै? एना करै छियै, ई मौगी हमर कहल नहि करै छै ने, आ एकरा हम कहल करा के छोड़बै आइ। आइ जाइ छियै, एकरा रोटी बेसी खाइ छै, आइ एकरा जाइ छियै कहबै रोटिए बना, तब तऽ कहल करतै। कना गेलियै यै? अगौ बा, कनि कनिए जोर से बजबै तऽ नहि हेतै? हम जोर से से बजबै। आगौ बा, हे हम जाइ छी कोदारि पारै लए, बुझलियै? हाँ। तऽ जे छै से जलखै मे हाँ आइ रोटी बना ले। बक बजर खसुआ कहीं कने तन तोर कहला नहि करबो, हम तोर बात नहि करबो, जाइ छी हम भात करेला। हे भगवान, अच्छा जाउ तऽ भाते खा ला। हाँ, जाइ छी। कोन उपाय करबै, कोनो उपाय नहि चलऽ दै छै। जएह कहै छियै भात बनबै लए तऽ जे कहै छै हम रोटी खायब, कहै छियै रोटी बनबै लए तऽ कहै छै भात खायब। आब केना करबै? जाइ छियै काम धाम करबै, आब जएह करतै सएह ने। एक रत्ती तऽ आब कहल जुतिमे तऽ एक रत्ती छैहे ने, आ भगवान जे साटि देलकै तकरा तऽ मुनऽ पड़तै ने। ये की कहै छियै? हम जाइ छी खेत कमै लए। हाँ। अहाँ जे छै से कनि ई बेर जे हेतै हाँ तऽ जलखै लऽ कऽ चलि आयब। अहाँ अपने आपके खा लेब। नने आयब, कनि हम खेत से एबै। हम नहि जायब जलखै लऽ कऽ, अहाँ अपने घर आबि कऽ खा लेब। ई तोरा जे छै से मन किया एते बढ़ल जाइ छौ? देखै छी कोदारि काटि हम देबो, एते मन बढ़ल रहलै मौगी के। अच्छा हे हे रुको, हम अपने आबि के खा जाब, हम अपने आबि के खा जाब। बाप रे बाप, हम की मारबै, एते सनकल मौगी छै, मारैत मारैत देह तोड़ि देलक बाढ़नि लऽ कऽ। आगो बा, आइ हेतै कोदारिओ पारल कि नहि हेतै? गाछ लग कनी काल बैठ रहै छी। आ बाबा, खैनी छियै? आ की भेला? खैनी छियै? आ खैनी छियै। आह, कनी खैनी दे हमरो। आ की भेला? बैठ बैठ। आगो बा। आह, हाँ हाँ हाँ, की भेला हो? खैनी दे ने तऽ कहै छियै कनी। आ खैनी तऽ देबे करबो, मारी भेला की? आ केना के कहबो तोरा? आ जेना के सब लोग कहै छै तेना के कहो ना। कहै वाला बात नहि छै। बाप रे बाप, कोन एहन बात छियै जे कहे वाला नहि छै हौ? बाप रे, की कहबो, हमरा कनिया बड मारल क। आ झूठोड़ी वाला में कोन जमाना के लोग छै, कनिया से मारि घटे लोग? बाबा, हम तऽ अच्छा। कनिया से सफाई तंग तबाह भऽ गेल छियै। ओतबे नहि, मारि मारि के देखै छै पिट्ठी फुला देलक। लाज शरम कतौ नहि छौ, कनिया से मारि खाइ छौ। बेच के दारू पी लेलियै बाबा। करम तऽ छौ फूटल, दारू पिटै एहन जवानी छौ, कमेबह खटेबह घरमे रखबह, अल्ला कनि खैनी खा ला तऽ। खैनी सबसँ अरे बाप रे बाप, अते मारि खेतै हौ। अब की करबै, आब एहिना हमर जीवन चलते, आब जएह लिखल चलै से भऽ गेलै। एगो काम कर। कह ने। कनिया से मारि खेल? हँ, कै दिन ने मारलकै तऽ। आ केकरो ला बाजे डाजे नहि ने छौ? हौ बा, लाज वाला गप छै तऽ बाबा देखलियै तोरा तैं कहि देलियै। औ बा। अरे बाप रे बा, एगो काम कर, तू तऽ गुण केलह जे हमरा कहि देलह। हँ। चल तोहर उपाय लगा दै छियौ, हमर गुरुजी छै, बुझि गेलह? हँ। आ सुन ने। हँ। आ लाज वाला बात हम केना कहब? अगौ बा, एहि पर हाथ नहि दह बाबा, दुखाइया हो। आ तोरा जे मारने छल? हँ। ओहि जमाना मे हमहूँ एगो पढ़ल लिखल लड़की से लव मैरिज केने छलहुँ। कनि दिन तक टिकल, तकर बाद मारैत मारैत देखै छह ई जे भड़कल छ। हँ। एक दिना कनिया वसरे पर से तते जोर से मारलक, बेटी से बाबाजी हम भए गेलियो। बाबा, तऽ भेल केना हो, सुधरल कि नहि? हमर कनियो सुधरि गेल आ हमहूँ सुधरि गेलहुँ। केना के सुधरल बाबा, कनि हमरो कह ने। बौआ। हँ। हम तोरा एगो राय दै छियह, तू राय लऽ कऽ चलि जा। लाबऽ ने तऽ। आ तोरा एगो हम राय दै छियह। केहन छ राय, लाबऽ ने। कते के माइलेज दै छ? अरे जिनरी भटार, सब तऽ कनिया सब मारि खाइ छै। तो राय माइलेज वाला कोनो गाड़ी छियै रौ? राय कथी होइ छै? आ राय मतलब एगो विचार कहै छियौ, एगो विचार देलियौ। हँ, तऽ कह ने। मतलब एगो विचार ई छह जे हमर गुरुजी जे छै ने, ओहि सबके लेल माहिर छै। तोरा एक मिनट मे समस्या के समाधान कऽ देतौ। कतऽ छै तोहर गुरुजी हौ? आ चल हमरा संग चल, तोरा गुरुजी से मिला दै छियौ। अच्छा, चलो। तोरा एके दिन मे कनिया से मारि खेनाइ बंद करा देतौ। अगौ बात, तब चलो, हम बहुते दक्षिणा देबै। आ चल, आ चल। अगौ बा। आ गुरुजी। कहाँ छियै गुरुजी? गोर लगला, प्रणाम करो। आ गुरुजी, प्रणाम प्रणाम, गोर खुश लगै रह। छी। खुश रह, खुश रह बुआ, खुश रह। आ गुरुजी। हाँ हाँ हाँ। एगो आ बैठ बैठ। की बात छियै? एकर समस्या बड़ी भारी छै, आ कनि एकर समस्या अहाँ बुझि लियौ तऽ। आ बौआ, आ बताबऽ गुरुजी के। बाबा। की बात छै बौआ? हम बड कष्ट में छियै। केहन कष्ट में छियै? हमरा कनिया बड मारै छ। कनिया मारै छ? हँ, एक रत्ती कहल में नहि छै। हमरा जे मन होइ छै भात खायके, एकरा जे कहै छियै भात बना, तऽ ई कहै छै तोरे कहल करबो, हम रोटी बनेबो। माने तू जे कहै छ से नहि करै छै? कहै छियै रोटी बना, तऽ कहै छै तोरे कहल करबो, आ गारि पढ़ि के कहै छै बाबा, कहै छै हम भात बनेबो। माने तोरा भात खायके मन छै तऽ उ रोटी बनबै छै? रोटी बनबै छै। आ तोरा रोटी खायके मन छै तऽ उ भात करै छै? भात करै छै। आ जल खैयो खाय ला हमरा खेत से काम पर जाय पड़ैया, नहि लऽ कऽ आबै छै। तते बेकहल छै ने? हमरा कोनो उपाय कऽ दे बाबा हो। अच्छा अच्छा, शांत रह, शांत रह बौआ। हँ। तोरा जे किछु कहे के हेतौ, हँ। उल्टा भ के कहिह, तब तबे उ बात बुझता समझता। उल्टा भऽ कऽ कहबै बाबा, तऽ हमर गप मानऽ लगता? हाँ, सब बात मानऽ लगता आ तबे हो। बुझते उ। जय हो बाबा, हम जाइ छी तऽ। अच्छा, ले ले ले, कनि हमर प्रसादी लऽ ले, तब जिह, ले। एकरा खा लेबा? हाँ, खा ले, खा ले, जा। उल्टा भ के कहिया, तबे बात बुझता उ। आ बाबा, बुझि जेतै ने? हाँ हाँ, जा, बुझ जेतै, बुझ जेतै, जा। बाबा कहने रहे उल्टा भऽ कऽ कहै लए। ई तऽ एहिठिना छै, ई जे छै जे उल्टा भऽ कऽ तब कहबै ने, केना के उल्टा हेबै? मुड़ी तर कऽ दै छियै, टांग ऊपर। आब तऽ उल्टा भऽ गेलियै। आब कहै छियै मानै छै कि नहि मानै छै से। ये बस बिट्टी वाली। कथी कहै छियै? आइ जे छै से खाना मे भात बनायब आ राहरि के दालि बनायब। तकर खसला कथी ला पागल ना तू करै छी? एना केला केने छी तू? तोहर कहल नहि करबो हम से कह दै छियौ। अरे वाह, केहन बाबा जुइत बता देलकै, गर्दन टूटि गेलै। आ तैयो कहलियै भात बनबै ला तऽ फेनो ओहिना बजै छै, फेन कहै छै हम रोटिए बनायब। आ जाइ छियै बाबा के हम देखा दै छियै। राम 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 सीताराम सीताराम सीताराम। बाबा। सीताराम सीताराम सीताराम। बाबा हौ। की भेलो बौआ? तू हमरा केहन जुइत बता देलहो? केहन जुइत तोरा बता देलियै हम? उल्टा भऽ के कहलियै, गर्दन टूटि गेल, मुड़ी तर आ टांग ऊपर केने केने, तैयो ओहिना करै छै। बैठो बैठो पहिले। राम बैठो। राम राम सीताराम सीताराम। हो, तोरा जे कहलियै उल्टा भऽ के कैला तऽ की कहलह तू? उल्टा भऽ गेल छलह? उल्टा भऽ के कहलह ने, कहला मुड़ी तर कऽ देलियै, टांग ऊपर, तब कहलियै, तैयो ने गप मानै छै। तू हमर बात नहि बुझलह ने? की? तोरा कहलियै उल्टा भऽ के कहै लए तऽ तू मुड़ी तर कऽ देलह, टांग ऊपर कऽ देलह, तब कहलह। केना के उल्टा हेबै तऽ? तेना नहि तोरा कहलियै हम। कनि हमरा फरिया के कह। तोरा भात खाय के मन छला तऽ तू रोटी कहितह बनबै लए, तब उ भात करितै। आ तोरा जे रोटी खाय के मन छलै तऽ भात करितै ने उ। तेना उल्टा भऽ कऽ कहितह तब उ बुझता बात। भात तोरा खाय के मन हेता तऽ तू कहिया जे रोटी बना, तब उ भात करतह। आ तब तोरा रोटी खाय के मन हेता तऽ कहिया भात कर, तब उ रोटी बनेता। आब बुझलियै हम गप के। बुझला? हँ। कथी बुझला? हमरा जे भात खाय के मन हेतै अच्छा तऽ एकरा कहबै रोटी बना। हाँ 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 रोटी खाय के मन हेतै तऽ एकरा कहबै भात बना। अच्छा, हाँ हाँ भेला। आ जलखै लऽ कऽ जे कहबै आबै ला तऽ कहबै आइ जलखै लऽ कऽ नहि आबिहे। नहि आबिहे तऽ उ जलखै लऽ कऽ जेतह। आगो बा, अतने टा गप हमरा दिमाग में किया ने घुसै छलै? आय हो बाबा, आब हम बुझि गेलियै। आब बुझलह ने? आब हम एकरा मौगी के देखा देबै। हाँ, जा जा। केना ने कहल आब करै। बुझि गेलह ने? हाँ, बुझि गेलियै। जा। आब तऽ भाज बुझि गेलियै हम बाबा वाला। आइ छै हमरा जे भात खायके मन, आब जाइ छियै ओकरा कहबै रोटी बना, अपने भात बनेती। बस बिट्टी वाली ये। की कहै छियै? आइ जे छै से खाना में राति में रोटी बनायब। तोहर कहल नहि करबो, जाइ छियौ हम भात बनबै लए। धन्य, आब भेलै ने हमरा बात। हमरा तऽ मने छलै भात खायके, आब सुधरि गेलै ने। आब एकरा लेकिन सबक हम सिखा के छोड़बै। छोड़बै कहाँ एकरा हम? कथी करै छियै यै? भात करै छियै। ई अदहन खौलै या? तऽ अदहन नहि खौलतै, भात करै छियै तऽ। हे। हँ। ई बड़ गरम छै, बुझलियै? एहि हंडी में हाथ नहि देबै।